हमर मांगनी पूरा करते हम तो घर में अट्ठा बजर गिरा देबी हम। देखी ना उठबे नहीं बिछाना पर से। रमल वाली, ए रमल वाली। कथी? देखी ए शादी ब्याह के घर यहाँ के नहीं बुझल है, ए बैठल केला छी यहाँ है? हम बुझी शादी ब्याह के घर है, हमर चिंता है केकरो? हमर जे गहना लऽ के जे उठा लेलक गार्जियन आ कहलक जे बौआ के बियाह होते तो वही लागल तोरो गहना बनि जतो, बनते कि नहीं से हमरा कहू। त कहलक जे बनि जते त ठीक ही बना देत ना। अभी बहिन के बियाह है त अभी बियाह में सब लागल है, ओकरा गहना में सब पैसा खर्च भ गेलै, रहिती त अहाँ के नहीं बना दीते। त गदैया गदैया लिया दिन में कते निमन से कहल के दिया दिन में अखनी ढौआ न है। एगो बात हम कह दै छी, बहिने के गहना जरे हमर गहना आबऽ के चाही, आ नहीं जे आयल तो बियाह बियाहे रह जात, से बात पहिने हम कह दै छी। दूर कैला अहाँ जहर उगलित रहै छी जभी तभी, बियाह बियाहे रह जाई कहाँ दूर, कनिको अहाँ के दिमाग नहीं हब। अहाँ के हबे दिमाग? अकेले भाई छी अहाँ, दू भाई के भैयारी छी अहाँ, आँय? रे दू भाई के भैयारी छी त जेठ हम छी ना, हमर फर्ज नहीं बनी हैं? बनी त हम अपन गहना उतार के दऽ दियै। त हम देली त कहली त अहाँ के बना देब कहि के। कहिया बना देब? त बना देब ना, अभी हाथ में ढौआ नहीं, अभी बहिन के बियाह में हम वही के टेंशन है, वही में लागू कि हम अहाँ के नौटंकी झेलित रहो। हाँ त जाओ ना, लागू ना त अकेला लिए बजाब, हम जाब नहीं जाब, अहाँ के कोन मतलब है? कोन मतलब है? कारण अहाँ के घर नहीं है। ना है हमर घर। हमर बहिन अहाँ के कोई नहीं लागत। रही त हमरो लेल सोचती ना गार्जियन। रे तो सोची के नहीं सोची से कहू तो पहले। नहीं सोचती त हमरो गहना बना देत ना, सब पहन के हम नहीं पहनू। रे अहाँ के के कहिए नहीं पहनाला, समस्या बुझा पड़ली ना। कथी बुझू? हम नहीं बुझी छी। दूर नहीं बुझी छी कहाँ दूर, अहाँ सबके चक्कर में रहो तो पागल भ जाए, रहो घर में जकर कैसे करू अहाँ। रखल बन जाओ ना, केकरा सुनबे छियै? गहना बनबी ई बनैती त हम नहीं बनाबे, हमहूँ जाइ छी कहे। गेल छलियै ने तऽ माटिके बर्तनके दऽ एलियै हँ खेबा। कहलियै या? हँ कहलियै, माटिके बर्तन कहलकै हँ बिहानु सब आबिके घरेमे दऽ देतै। ए, आइयो। देतै नहि। एकटा बात पूछै छी, पैसाके जोगाड़ भेल? हँ, अरे धनिक लाल आ कहलियो आ टाइमो नजदीक चलल है, माटिके बर्तनके पुछियो के चलेली, कहलियो रुपैआ के केना विचार भेलै? रुपैआ उपैआ के व्यवस्था करू ने। लागले छी व्यवस्था में, कथी कहियो। कथी भेलो? घर में अलगे नौटंकी होई, कथी होत? के नौटंकी करै छै घर में अलगे? अब बहिन के बियाह। हाँ। हाँ। एक ओकरा गर गहना में ढोआ लागि गेल। हाँ। अब बड़की कनिया के अब गर गहना एकर बेचने जे छलियै तो कहे अब हमरो बना दो, हम पहनबे कहि। आ खूनते ओकरा गहना चाहिए हैं? रे एगो अलगे हमरा अभी टेंशन है, दोसरा उ तेसर टेंशन किया दे रहल है अखुनते? दूर उहो बुझे तब ने, माथा पर चढ़ के नाच करी त कथी करू? रे बौआ एकटा आँय, बात देखियौ। कह त, अखन बहिन के जरूरी छै गर गहना के कि ओकरा छै गर गहना के जरूरी? हम कहै छी माथ पर दूटा बेटी अछि, केना दूटा बेटी के हटाउ? एकटा चीज जोड़ै छी तऽ कहै छी ओ बेटीके देब, कखनो कहै छी ओ बेटीके देब। एना जे करतौ घरके पुतोहु भऽ कऽ तऽ इज्जत प्रतिष्ठा रहतौ? चारिटा बरियाती एतौ तऽ की देख कऽ जेतौ? आ चलू ने पुतोहिएके समझाबै छियै ओकरा, हम बनबै ने गहना से थोड़ी है, आय ओकरो बना देबै। और अखन समय नहीं है, अभी तो पैसा जोड़ते जोड़ते यहाँ टेंशन बुझा रहल है हमरा अपने। आ से बात कहै छियै, गहना सोना गहना कते महग भऽ गेलै, एकटा बड़बोके तऽ किछो देबऽ पड़तै। एके गो देबे के पड़त। दूर ओ बोझ चला, तब ओकरा ने देखी। जो हम अबै छी। कहाँ जाइ छथि तू? ओ काका कहने ओ ढौआ दिया तऽ हम बात कयने अबै छी। आबा। जो जो जो, जल्दी आबि जइहो। आबा आबा। की करबै, आइ काल्हिके पुतहुआ सब नहि बुझै। केला ना बैठल छी? केला ने बैठू। हाँ। जेठकी गहना बनाबी, हमरो चाही गहना। गहना बनाबै छै? हाँ तऽ कथी बियाह शादी में सब पहनते ओढ़ते हमे ने रहब। है तऽ बहिन के बियाह है, ओहि में खर्चा होतै, ओ गहना बनाबै छै। से अहाँ जानब, हम की जाने गेलियै। उ बनाबी तऽ हम नहीं बनाबै। ओ जे करतै से अहाँ करब। हम ओते बात ना जानी छी, सब पहनते हमे ने रहब। ओना कैला बोलै छी रे, बनि जेतै अहूँ के। कहिया बनि जेतै? बियाह हो दियौ ने, बना देबै। बियाह के बाद हम लाबी कथी करबै? है तऽ अभी लके कथी करब? कथी ने कथी पहनती नहीं। ढौआ नहीं, टेंशन से दिमाग फटी। अहाँ के सोना चाही तऽ सोना चाही। ओकरा लागी ढौआ है, हमरा लागी ढौआ नहीं का दुनी। ओना नहीं करू ना, बनि जेतै, बनि जेतै। बियाह शादी हो दियौ बढ़िया से बना देब अहाँ के। सोना चाही हमरा। तऽ भऽ जेतै, ओना नहीं करे पड़ै छै, बियाह शादी के टाइम है, हाँ। बनि जेतै अहाँ के। देखियौ बाबू हमरे। देखी छइयो सके सब बनवावे को होती, ई सब केना क देले है बाबू। हाँ। कहली सुना ना। का ना की भेलो? देखो ने रूसल है, कहै छै कि बियाह शादी में सब पहनते सोना, जे हमरो बना देला। ओकरा काला चाही गहना आय। सब तू कहता पहनते, हम नहीं पहनबै। अहाँ पहनबै कि पहले घर में के काज है से करू ना। आय जेठकी कन्या के हम तऽ गहना लेके घर बनेलियै, ओमे हम बनकी धऽ देलियै। हम ना जान छी से बात, हमरो चाही। केना करै छै, घर में शादी बियाह है आय, ओकर गहना तऽ लेले रही मगर अभी केकरो नहीं बनतै गहना। नहीं बनतै, नहीं बनतै अपने मने कथी कह के लेने रहे? लेले रही गहना आय, तो हम कहली कि खुनते बना दे, बियाह शादी में हो के गहना बना दे। कथी कहने रहे जे हमर बेटी के बियाह होती तो तोरा हम लगले बना देबो, कहने रहे कि कहने रहे? आ ई कथी के गहना मांगी? एकरो गहना बाबू लेने से बना के देतै। हां त कथी ई बनाती त हम नहीं बनाबे, हमहू बनाबे। त हमर लेने है त हम कहलिए ना बनबला, हमहू पहनबै, ओना ना हो। एकरा बियाह में अली से गहना एको इंची देने है ई गार्जियन के, हमर लेने है तब ना मांगी छियै। हमरो 15 लाख रुपया दहेज लेल के कहल के बाद में बना देबी, त कहां बना देलकै? हमहू लेबै। ए सबके रुपया हम ही ले ले छी। त के ले ले है? अही ले ले रही ना। अखने पड़ जावे के समय हम ही ले ले रही। हां त कथी हमरा त गहना आतै तभिए कोनो काम में हम हाथ लगबै, नहीं आतै त बेटी के बियाह जे करी से जानतै। हमहू उहे करबै। बेसी एने ओने नहीं करू अहाँ सब, बुझलियै ने? केना ई सब करे जाइ छै, शुभ काम में अशुभ करे छै, कर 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 करे छै। ओकर 15 लाख रुपया एले, गहना एले, बियाह दान में खर्चा भेलै, हमरा अहाँ गहना बना देलियै। देखो कह के गेलो हँ। बनेबो तो दोनों के बना दियो, ना बनेबो तो केकरो ना बना अरे दियो। केकरो नहीं बनतै। अरे हम कहाँ से बना दिए, हमरा ना पैसा ऐसे बना दिए। कथी भेलै? दिमाग टेंशन दे के भाई। अरे ई सब गहना अब तोहर कहै चलो जेठकी बनाबा, छोटकियो कहै त हमरा गहना बना दा। अब ई ई काम करू कि बियाह करू, घर में ई की की होतै? ई अब भेलै है कथी से? अरे की भेलै या उ अब छोटकियो कहै हमरा गहना बना दा। आय आ जेठकी त कहते हो तोहर सबके गहने बना दे, बियाह रोक दे। भैया हम बियाह नहीं करबे, भाभी से के गहना बना दो। सुनू अब ई लड़को के देखियो शादी बियाह के घर में ई सब की टेंशन दे रहल है सबके। अब तो बुझाइए खुशनामा नहीं हेतै घर में। हमर उ अरसल परसल बेटी कान के गेल, तेकर माय बाप पर की बीते, जो तोरा सबके मन खुशी भेला? चुप चुप चुप, बियाह केला नहीं होते, होते बियाह रुक है कहाँ? ए रमोल वाली बियाह तो होबे करते। यह दिन देखे लग भगवान जे अपन बेटी के बियाह करे में आफत भ गेल। हमरा तो टेंशन से किछो न पुराइए, बड़ टेंशन है की कहिए। चल चल हमरा घर में चल, सोना बनबै छै। ए ए कथी कथी मन तोरा है? कथी मन से कर पहले? छोड़ दहु ना काला। ए रुक रुक ना तू, रुक रुक जो। कथी मन तोरा, कथी चाहे छी तू? हम अपन गहना नहीं मांगी है। ये के टमेटो सीधा मुंह हिला देबू हम। गहना मांगबी 15 लाख देने कादुन 15 लाख। तोर बियाह होय वाला हौ, हमरा बहिन के बियाह होय वाला है। तोरा सन सन औरत के घर में कोनो नहीं। उठ उठ छोड़ दही ना। ऐसा आदमी का काम नहीं हमरा। तोरा सन के नहीं काम। दोबारा जे घूम के अइले ना तो गोड़ तोड़ के हाथ में धऽ देबू। हां की कहै तू सब? ओकरा बेलगा देल त घर में के करता काम सब? करनाइ जरूरी रहली बाबू। हां हम दोनों भाई करबै, के करतै? समझा के रखता ना ओइ सब के। ओ सब समझे वाली ना है, समझे वाली रहती ना त हमर बहिन के बियाह होय वाला है, ओन ओन बोली निकालती हो मुंह से। हमर बहिन ओकर कोई नहीं लगे छै, रहे दे। ओना जे गेली ना तो ओकरा अपने दिमाग खुलती बाद में। आ रह गेली घर के काम काज के बाद तो बियाह दिन हम ओकरा बजा के लय अबे, आ बहिन के बियाह केना करऽ के से हम दुनू भाई अपन जानबे। हे भगवान, एहन सपूत बेटा सबके दिहो। नमस्कार दर्शक लोकनि, बहुत दिन से हम अपने सबके इंटरटेनमेंट करबैत आबि रहल छी। आब एकटा हमरा सबके नया प्रयास है। ई नया टीम के संग हम रीना यादव रमोल वाली अपने सबके समक्ष आबि रहल छी बहुत रास कॉमेडी, सामाजिक, पारिवारिक कार्यक्रम लऽ कऽ। तऽ जँ अपने सबके नीक लागत तऽ किछु सलाह सुझाव जरूर देब और हमरा ई नया चैनल कहि दियौ। 3 गो चैनल छै, एस आर कॉमेडी, दोसर रमौल वाली एंटरटेनमेंट और तेसर रमौल वाली। तऽ सम्पूर्ण दर्शक लोकनिसँ हम आग्रह करै छी जे अहाँ सब हमरा चैनल के लाइक करू, सब्सक्राइब करू, कमेंट करू आ बेल घंटी के दबा दियौ। धन्यवाद।